नमस्कार सब गोटाके। और आइसँ हम हर मंगल दिन एकटा नेना भुटका लेल कोनो पोथी खिस्साके किताब हैत ओकरा बारेमे हम चर्चा करब। तऽ अजुका पोथी अछि पूर्व राष्ट्रपति और वैज्ञानिक APJ Abdul कलामके अमर चित्रकथा। बहुत नीक पोथी छै, हम जरूर रिकमेंड करब कि बच्चा सबके जरूर दियनि। सपनों की अड़ान अमर चित्रकथा द्वारा प्रकाशित छै। मंगलवार दिन हम प्रयास करब ई अहाँ सबके जरूर एकटा के पोथीके बारेमे बताबी। 150 रुपैआ एकर दाम छै। अमर चित्रकथा डॉट कॉमसँ अहाँ एकरा ऑनलाइन सेहो मंगवा सकै छी या कोनो पोथीके किताब पर जाकऽ ई अहाँ बच्चा सबके कीन कऽ जरूर दऽ सकै छी। भीतरमे बहुत फोटो सब छै, बहुत पढ़ऽमे हुनका आनन्द देतनि। आ सङ्गे सङ्ग ई चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, फेसबुक पेज फॉलो कऽ लिअ खिस्सा पिहानी, किएकि हर मंगल दिन हम किछु ने किछु खिस्साके बारेमे, किताबके बारेमे, बच्चा सबके कोनो प्रतियोगिताके बारेमे हम अपलोड करैत रहब। धन्यवाद।